मार्च 2026, भारत में अचानक लाखों घरक चूल्हा ठंडा पड़ि गेल। सोचो, एकटा एहन घरेलू ऊर्जा संकट जे पूरा देश के हिला कऽ राखि देलकै। लेकिन सवाल ई उठैत अछि जे ई भेल केना? आखिर कोना मध्य पूर्व में भेल एकटा घटना भारत के करोड़ों घरक रसोई के ठप कऽ सकैत अछि? चलू, आइ हम सब एकर तह तक जाइत छी। ए पूरा संकट के बुझबाक लेल सबसँ पहिल ई दूटा तस्वीर पर गौर करू। एक दिस सरकारक पेट्रोलियम मंत्रालय का बयान छै कि चिंता के कोनो बात नहीं छै, गैसक कोनो कमी नहीं छै, आपूर्ति एकदम सुरक्षित अछि। आ दोसर दिस, खैर, दोसर दिस पूरा देशक असली हकीकत छै। खाली सिलेंडर लऽ कऽ लगल किलोमीटर लंबा कतार, ठप भऽ चुकल बुकिंग सिस्टम आ एक एकटा सिलेंडर लेल सप्ताहक इंतजार। ई दूटा एकदम अलग अलग दुनिया जकाँ लागैत अछि, नहि? तऽ आब हमसब ओही मूल प्रश्न पर अबैत छी। आखिर ई भयल केना? मध्य पूर्व में हजारों किलोमीटर दूर खसल एकटा मिसाइल बिहारक कोनो छोट गामक चूल्हा केना बुझा देलक? ई कोना संभव छै? ई जे कनेक्शन छै, एकरा समझबाक लेल हमरा सबके दुनियाक नक्शा पर एकटा बहुत खास जगह पर नजर देब पड़त। कहानीक शुरुआत असलमे होइत छै हॉर्मुज जलडमरू मध्यसँ। ई नाम ठीकसँ याद राखब, कियाकि ई पूरा संकटके जड़िमे अछि। तऽ ई चोक पॉइंट आखिर होइत की छै? एकरा एहिना बुझू जेना कोनो व्यस्त हाईवे पर एकटा संकीर्ण पुल हो आ जँ ओ पुल बंद भऽ जाय तऽ पूरा ट्रैफिक ठप। हॉर्मुज जलडमरू मध्य ऊर्जाक दुनियाक लेल ओहिना एकटा पुल छै। सोचि सकैत छी, दुनियाक लगभग 20% तेल आ गैस रोज एही संकीर्ण रास्तासँ गुजरैत अछि। आब फरवरी 2026 में वही भेल जेकर डर पूरा दुनिया के छल। ईरान, अमेरिका आ इजराइल के बीच तनाव एतेक बढ़ल जे ई ऊर्जा के धमनी, ई महत्वपूर्ण रास्ता लगभग बंद भ गेल। बुझू जे दुनियाक ऊर्जा सप्लाई लाइन पर ताला लागि गेल। लेकिन सवाल तऽ यह छै जे दुनियाक समस्या भारतक घरेलू संकट केना बनि गेल? एकर कारण केवल बाहरी नहीं छल। असल में भारत कर अपन सिस्टम का एकटा बहुत पैघ कमजोरी में नुकायल छल, जे ई घटना के बाद सबके सोझा आबि गेल। देखू, भारत का रसोईक एकटा कड़वा सच्चाई ई छै जे ओकर चाबी विदेश का हाथ में छै। हम सब जतेक गैस उपयोग करै छी, ओकर 60% हिस्सा विदेशसँ मंगावल जाइत अछि। सीधा सीधा कहूँ तऽ 10 में सँ 6 सिलेंडर विदेशी गैससँ भरल होइत अछि। आ समस्या एहिसँ सेहो गंभीर अछि। हम सब जे 60% गैस बाहरसँ मंगाबै छी, ओकर 90% हिस्सा केवल आ केवल एकटा संकीर्ण रास्ता, मतलब हुर्मुज जलडमरू मध्यसँ होइत भारत पहुँचैत अछि। ई एकटा क्लासिक केस छै अपन सबटा अंडा एक्केटा टोकरीमे रखबाक। जँ ई रास्ता बंद तऽ हमर आपूर्ति ठप। आ एकदम एही भयल। जेना ही हॉर्मोज जलडमरू मध्य बंद भेल, भारत के कुल एलपीजी आपूर्ति के 54% हिस्सा, मतलब आधा सँ बेसी, रातों रात गायब भ गेल। ई कोनो छोट मोट झटका नहि छल। ई एकटा सुनामी छल जे सीधा भारत के रसोई तक पहुंच गेल। और एहि सुनामीसँ बचबाक लेल हमरा सब लग कोनो लाइफ जैकेट सेहो नहि छल। देखू, भारत पेट्रोल डीजलके लेल तऽ महीनो दिनक भंडार रखैत अछि, मुदा घरक चूल्हा जरावाला गैसके लेल मात्र 18 सँ 25 दिनक स्टॉक। ई एकटा खतरनाक आ बहुत पैघ लापरवाही छल। आ जखन कोनो जरूरी चीजक एहन भयानक कमी होइत छै तऽ मानवताक एकटा स्याह पक्ष सेहो उजागर भऽ जाइत अछि। गैस के कमी होइतहि पूरा देशमे कालाबाजारीके एकटा विशाल नेटवर्क एक्टिव भऽ गेल। कालाबाजारीक पाछूक गणित बहुत सरल छै, विशुद्ध मुनाफा। बस एक मिनट सोच के देखो, जते दिल्ली में एकटा सिलेंडरक सरकारी दाम 913 टका छल, ओही के कालाबाजारी में 2500 टका बेचा जा रहा छल। पटना में सेहो हाल ओहिना छल। जखन मुनाफा एतेक पैघ हो तऽ जमाखोरी आ बेईमानी अपने आप बढ़ जाइत अछि। ई कोनो छोट मोट दुकानदारक काम नहि छल। ई एकटा संगठित खेल छल। सब्सिडी वाला सस्ता घरेलू सिलेंडर के होटल आ रेस्टोरेंट के बेच देल जाइत छल। गोदाम में सिलेंडर जमा कऽ कऽ बाजार में बनावटी कमी पैदा कयल जाइत छल। आ सबसन खराब, लोकक मोबाइल पर डिलीवरीक नकली मैसेज भेज कऽ ओकर सिलेंडर के ब्लैक में बेच देल जाइत छल। आब चलू, ई आंकड़ा आ राजनीति से बाहर निकलि के एहि संकट के ओही ठामसँ देखैत छी जते एकर चोट सबसे गहीर छल। ई भू राजनीति आ अर्थशास्त्र कहानी बिहार का गांव में एकटा मानवीय त्रासदी बन गेल। ई संकट लोकक जीवनक सबस खास क्षण पर हमला कऽ रहल छल। मधुबनी जिलाक गायत्री देवीक ई शब्द सुनो, हमर बेटीक ब्याह काल्हि छै। ओ सब कहलक जे 16 मार्च के बाद आउ, हम की करी? ई केवल एकटा सिलेंडरकर कमी नहि छल, ई एकटा मायक असहायता छल। ई एकटा परिवारक सम्मान आ सपना पर सीधा प्रहार छल। एहि एकटा संकटसँ उज्ज्वला योजनाक सालक प्रगति पर पानि फेरि गेल। लाखों महिला जे धुआंसँ मुक्ति पाबि चुकल छलीह, ओ फेरसँ गोइठा आ जलावन पर खाना बनाबै लेल मजबूर भए गेलीह। स्वास्थ्य आ सम्मान दुनू एक बेर फेर दांव पर लागि गेल। आ एकर सबसँ दुखद प्रभाव पड़ल बच्चा सभ पर। दरभंगा, मधुबनी आ गया जकाँ जिलाक स्कूलमे मध्याह्न भोजन योजना ठप हो गेलै। रसोइया फेरसँ माटिक चूल्हा पर खाना बनाबय लागिलीह, जेकर धुआं बच्चाक स्वास्थ्य आ पोषण दुनूके निगल रहल छल। ई संकट केवल किछु सप्ताहक परेशानी नहि छल, ई भारतक ऊर्जा सुरक्षाक लेल एकटा गंभीर आ शायद अंतिम चेतावनी छल। तँ एहि बुझायल चूल्हासँ हमरा सब की सीख सकैत छी? आगू एहन संकट सँ बचबाक लेल चारिटा कदम उठाबै अत्यंत आवश्यक अछि। पहिल, कम से कम 60 से 90 दिनक एलपीजीक रणनीतिक भंडार बनानाइ। दोसर, होर्मुज पर निर्भरता कम कय कऽ अलग-अलग देश आ रास्ता से गैस खरीदनाइ। तेसर, इलेक्ट्रिक कुकिंग आ बायोगैस जेहन विकल्प पर तेजी से स्विच करनाइ। आ चारिम, डिलीवरी सिस्टम के एतेक मजबूत आ पारदर्शी बनानाइ जे कालाबाजारीक कोनो गुंजाइश नहि रहे। अंत में बात एही छै, जखन कोनो दूसर देश में एकटा मिसाइल खसैत अछि तो ओकर असर भारत के गांव के चूल्हा पर नहि पड़बाक चाही। हमरा लोकनिक ऊर्जा सुरक्षा एतेक कमजोर नहि भऽ सकैत अछि। ई संकट एकटा भयानक अनुभव छल, मुदा ई एकटा अंतिम चेतावनी सेहो होबक चाही।